हमहूँ बेटा ला जितिया करब, हमहूँ बेटा ला जितिया करब। जितवाहन से, जितवाहन से अरजिया करब, जितवाहन से अरजिया करब। हमहूँ बेटा ला जितिया करब, हमहूँ बेटा ला जितिया करब। बीत गेल भादो अब आसिन चढ़ल, बीत गेल भादो अब आसिन चढ़ल। हमहूँ बेटा ला जितिया करब, हमहूँ बेटा ला जितिया करब। जितवाहन से अरजिया करब, जितवाहन से अरजिया करब। हमहूँ बेटा ला जितिया करब, हमहूँ बेटा ला जितिया करब। आ तू सब कैमरा के पीछे किया बतियाइत रहै छी? कते बड़का गलती, कैमरा के पीछे। भाभी, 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 ये चुनालाल की, चुनालाल यो की। बुआ, यो यो की भऽ गेल हमरा बच्चा के यो? ये पोखर में छला, गोवा डूबल छला। चुनालाल, चुनालाल, चुनालाल की भेलो? चुनालाल। यो बौआ, यो बौआ, यो हमर बाबू कतऽ छलै यो बौआ? ये पानि में छला, ये डूबल छला। बौआ यौ बौआ, हमर बाबू के की भऽ गेलै? की कहै छी भाभी? यहाँ से डायलॉग लो। की कहै छी भाभी, हम खेल के आबि रहल छलहुँ, हम अहाँके बेटाके देखलहुँ पानिमे डूबैत, हम तुरंत एकरा उठा कऽ लऽ गेलहुँ। रे बाबू, रे बाबू, की भऽ गेलौ तोरा रे? पानिमे की करऽ लागली? तू तऽ घरसँ पढ़ै लए गेल छली हँ। रे एक्शन। यो बौआ, यो बौआ, यो ई कतऽ छलै? एकरा की भऽ गेलै यो? भाभी, हम खेल के आबै छलहुँ, देखलहुँ पानि में गिरल छलै, तऽ एकरा हम उठा कऽ लुकलहुँ। देखिए। पानिमे केना गेलै? ई तऽ पढ़े लए गेल छलै, तऽ ई पानिमे केना गेलै? चुनालाल। चुनालाल। रे चुनालाल, उठा रे, रे चुनालाल रे। बौआ, उठ ने बौआ, उठ। हे बाबूजी, की भऽ रे उठना रे, रे चुनालाल। रे चुनालाल रे, तोर माय छी हमरा देश में। रे उठना रे। यो बौआ, यो यो हमरा डर दुनिया में एकटा या बेटा या और जकरा खातिर हम जितवान के पूजा करै छी, और हमरा ई बेटा के की भऽ गेलै यो? भाभी, अहाँ घबराउ नहि, हम डॉक्टर के नहि आबै छी। रे। भाभी, घबराओ ना, हम डॉक्टर के लगाबै छी। अरे भाभी, ये थोड़ी है भाभी, वो है ना। भाभी, अहाँ घबराउ नहि, ये इधर देखो। भाभी, अहाँ घबराउ नहि, हम डॉक्टर के नहीं आबै छी। बाबू, डॉक्टर के रेडी। भाभी, अहाँ घबराउ ना, हम डॉक्टर के लऽ कऽ आबै छी। यो बौआ, अहाँके बहुत एहसान होत। बाबूजी, यो बाबूजी, हमर बच्चा के की भऽ गेल रे? चुनालाल रे, उठ ले बौआ, उठ हम ले। जाइ छियै पढ़ै लए रे। बाबूजी, हम एकरा मना केने छलियै कि आइ जितिया पाबनि के दिन मेरे बेटा कतहु नहि जइहे, नहि जइहे, तैयो ई जिद कऽ कऽ चलि गेलै कि माय, हम पढ़ै लए जाइ छियौ। और ई की भऽ गेलै रे चुनला? बौआ, उठ ने बौआ, चुनला। उठ ने बौआ। रे बाबू, रे बाबू, हम केकरा लए परब करै छियै रे? हे जितवान महाराज, हमरा बाबू के ई की कऽ देली? एहि बेटा के कारण हम अहाँके व्रत करै छी। हे जितवान महाराज, हमर बेटा के ई की कऽ देली? हमर बेटा के नीक कऽ दिअ। कटे, चलू आउ। डॉक्टर, डॉक्टर, हाँ। आप कना लिया? कहाँ गेलै एकरा रे? आप बढ़िया कर। लेकिन ई बीचमे हाथ नहि चलेगा, और साथ में हमर ससुर जी दिलासा दऽ रहलखिन हँ। देखो मैडम। फिर से एक बार, फिर से एक बार। डन, एक्शन। मैडम, इएह छै पेशेंट, देखियौ मैडम। क्या हुआ? हटिए, आप थोड़ा सा हटिए। क्या हुआ इसको? क्या हुआ? क्या हुआ? चेहरा थे। ना ना, छोड़िए छोड़िए, पेशेंट को देखने दीजिए पहले। बाबूजी, देखियौ ने की भऽ गेलै। क्या हुआ? कुछ हुआ है क्या? बीमार हुआ था? मैडम, पानि में देखलियै एकरा हम पड़ल छलै। देखियौ मैडम, पानि तऽ नहि पी लेलकै थोड़ा कहीं? साइड में हटिए तो। अरे, पानी में पड़ा हुआ था तो पानी में मुंह काहे सूंघ रहे? पानी में तो पेट ना देखेंगे। पेशेंट को क्या हुआ? मैडम, पानी में डूबल छले हन, हम ओतऽ से उठा के अनलियै। ओके, यानी पेट में पानी चला गया। हाँ, तब ना देखबै। हाँ, क्या हुआ पेशेंट को? एक्शन। क्या हुआ पेशेंट को? मैडम, देखलियै पानि में गिरल छलै। पूरे चुना नहीं, पानी में नहीं गिरा था ये। पानी में गिरा हुआ पेशेंट लग ही नहीं रहा है। आप तो बात भी नहीं समझ रहे हैं, तो करके दिखाए बोल रहे हैं, फिर भी डायलॉग नहीं उठा पा रहे। क्या हुआ पेशेंट? क्या हुआ पेशेंट को? मैडम, एकरा देखलिए पानी में डूबल छलै, वो पानी में डूबा हुआ था। कहाँ है? कहाँ है पेट में? पानी में तो नहीं डूबा लग रहा है पेशेंट। मैडम, मैडम, देखिए, सब आदमी जल्दी जल्दी बोलिए ना, फास्ट, एकदम स्लो कर दे यहाँ। मैडम, देखिए ना, किस तरह जरूर। अरे, कहाँ कुछ है? कहाँ कुछ है? पेशेंट तो नॉर्मल लग रहा है। धड़कन का तो लास्ट में देखेंगे ना। आप भी वर्क करते चलिए, बोलते चलिए, वो भी बातें करते चलेगा। कोई रुकिए नहीं कहीं पे। रुकिए नहीं, डायलॉग पर डायलॉग चढ़ा रहेगा। ये सब बहुत सीरियस है। छोटका बैठे रहल ने। चलो, छोड़ो, रेडी। हाँ, चलो। हाँ, पेशेंट को क्या हुआ? बोलिए ना। हाँ, एक्शन बोल। चलिए, रेडी, एक्शन। पेशेंट को क्या हुआ? तू मैडम, पानि में गिरल रहे। पानी में गिरा था? पानी में गिरा हुआ लग ही नहीं रहा है ये पेशेंट। पानि में नहि डूबल छलै तऽ हमर बच्चा एना बेहोश? नहीं नहीं, एकदम नॉर्मल है, पानी में नहीं डूबा है, देखिए मैडम, तो। देखियो ना की भेलै। देखिए मैडम। आप वीडियो को देखिए, आप क्या कर रहे हैं। वो क्या बोल रहा है? पानी में गिरा हुआ था तो आप आंख में हाथ दे रहे हैं। पानी में गिरा हुआ था तो पेट में ना देखेंगे? जो पानी तो नहीं पिया है तो पेट क्या हुआ था पेशेंट को? मैडम, पानि में गिरल रहे। पानी में गिरा था? नहीं, ये पानी में नहीं गिरा हुआ पेशेंट। देखिए, मुंह से कुछ भी नहीं आ रहा, पानी निकल ही नहीं रहा है। ये देखियो ना मैडम, चेक करियो ना, ये पानी की में भेलै? नहि छलै। पानी में देखियो मैडम। पेशेंट एकदम नॉर्मल है। अगर पानी में नहि की छलै। कहलकै ओ? की कहलकै? पानी में। पानी में देखियो ना की छै मैडम। नहीं गिरा हुआ, देखिए, मुंह से कुछ भी नहीं आ रहा, जरा सा भी पानी नहीं आ रहा। मैडम, की भेलै? देखियो ना ये।